तब ओ हमरा पर देख के हंसले और हमरा ई कहलकै कि एहन सपना कैला देखी छै, ओते बड़का सपना नहीं देख जे पूरा नहीं होते। लेकिन हम ओकरा सीरियस कहने रही, दोस्त हम कार लेब। तो हमर दोस्त बहुत हंसले और हमरा ई समझल कि एहन सपना छोड़ दे, एते बड़का सपना कैला देखी छै, ई सपना सब बेकार है। हम ई कह चाहे छी सपना देखनाइ गलत चीज नहीं है, सपना देखनाइ गलत चीज नहीं है। दुनिया के सबसे बढ़िया काम है सपना देखनाइ। यदि कोई कहे छै हम कुछ ई कर लेबै, ऊ करबै, ई लेबै, ऊ लेबै, जब वो सोच रहल है, वो सपना ओहिके देख रहल है, अहाँ विश्वास करू ऊ चीज वो हासिल कर सके। जे आदमी सपने नहीं देखते वो जिंदगी में कभी भी ऊ चीज नहीं पा सके। जे चीज के वो सपना नहीं देखते ऊ चीज वो पाइए नहीं सके। जब अहाँ एगो काठमांडू जाइ छी तो अहाँ ई सोचै छियै कि प्लेन से जाओ कि बस से जाओ, कोन सेफ रहतै, कोन से जल्दी चलि जायब, कोन में सुरक्षित रहब, 10 बार सोचै छियै। एगो काठमांडू जायके लागी अहाँ 10 बार सोचै छियै कि हम कथी से जाओ, बस से जाओ, मेट्रो से जाओ या प्लेन से जाओ, कथी से जाओ, कैला सोचै छियै? अपना सेफ्टी के लागी, अपना सुरक्षा के लागी और कतेक जल्दी हम पहुँचब तै के लागी। जब अहाँ काठमांडू जाइ छी तऽ अहाँ सोचै छी पहिले कि हम कथी से जाओ। जब अहाँ सोचि लै छियै ओहि अनुसार अहाँ ओहि पहुँच जाइ छियै। जिंदगियों में कोनो चीज के सपना देखनाइ ओहने बात है। यदि अहाँ सपना नहीं देखबै तऽ ओहि चीज के पाबऽ के लागी ई दिमाग जे है न ओकर रस्ते नहीं खोजतै। ई दिमाग कथी है? दिमाग के अहाँ जे तरफ लऽ जेबै तै तरफ जेतै, ओहि चीज में ओ परफेक्शन खोजतै। ठीक है, हम सोचलिए हम कार लेबै। जब हम सोचि लेलिए कार लेबै तऽ ई दिमाग है जे ई ओ रास्ता खोजऽ लगतै कि केना के कार लेल जाय, केहन जॉब कयल जाय, केहन नौकरी कयल जाय, कते पैसा कमाइ चाही, ताहि पर ई दिमाग दौड़ऽ लगतै, ई काम करऽ लगतै। ओहि अनुसार अहाँ ओ पैसा कमाइ लगबै, ओहि रास्ता पर अहाँ पुगऽ लगबै और लास्ट में रिजल्ट अतै, अहाँ फाइनल यहाँ कार लऽ लेबै। और सबसे इम्पोर्टेंट बात ई है कि यदि यहाँ सपना देखै छियै या कोनो चीज के कल्पना करै छियै कि हम ई चीज लेब, ओहि चीज के सोचऽ के कल्पना करे के पैसा नहीं लगै छै, ई चीज फ्री में मिलै छै। अहाँ सोचलियै कि हम कार लेबै, पैसा लगलै? नहीं लगलै। अहाँ ई सोचलियै हम प्लेन से काठमांडू जेबै, पैसा लगलै? नहीं लगलै। अहाँ सोचलियै न, सोचऽ के पैसा नहीं लगै छै। यदि अहाँ कोनो चीज सोचि लेलियै तऽ अवश्य अहाँ पा सकै छी। ई दिमाग जे है ओहि चीज के पाबऽ के रास्ता ढूँढऽ लगै छै, रास्ता खोजऽ लगै छै। और जब रास्ता खोजऽ लगै छै तऽ रास्ता में बहुत दिक्कत अबै छै, कठिनाई अबै छै। कहो अहाँ गिर पड़बै, कहो अहाँके कोइ रोकि देत, कहो धक्का मारि के पठा देत, बहुत से समस्या अबै छै। लेकिन उ रास्ता पार जे आदमी कर लै छै उ आदमी उ चीज हासिल कऽ लै छै जे चीज के उ सपना देखने रहै छै। ई बात सत्य है जे कि दुनिया में एहन कोनो चीज नहीं है जे आसानी से मिल जाइ छै। और यदि कोनो चीज आसानी से मिल जाइ छै तऽ के कोई वैल्यू नहीं रहै छै, ओकर कोई इज्जत ओते नहीं रहै छै। लेकिन जे भी दुनिया में वैल्यूबल चीज है, जे चीज के लोग बहुत ज्यादा इज्जत करे छै, वैल्यू करे छै, उ चीज आसानी से नहीं मिले छै। ओहि के लागी सपना देखनाइ बहुत जरूरी है। यदि अहाँ लाइफ में कुछो पाबऽ चाहै छी, कुछो बनऽ चाहै छी, तऽ सबसे पहिले विजुअलाइज करू। विजुअलाइज करबै तभिए ओहि चीज के अहाँ अचीव कर सकै छी। यदि अहाँ सपना कोनो चीज के देख सकै छी तऽ ओ चीज पा सकै छी। यदि अहाँ सपने नहीं देखबै, यदि अहाँ ई सोचि लेबै आइ हमरा खेत काटऽ के है, धान रोपऽ के है, खेती बाड़ी करऽ के है, तऽ अहाँ ओतबे तक सीमित रहि जेबै। यदि अहाँ सपने नहीं देखबै, अहाँ कोनो चीज सोचबे नहीं करबै, तऽ अहाँ ओ चीज कभी भी लाइफ में नहीं पा सकै छी। और सोचे के, सपना देखऽ के कोई पैसा नहीं लगै छै, it's free, ओहिके कोनो पैसा नहीं लगै छै। मुफ्त में सोचि सकै छी, सपना कोनो चीज के देख सकै छी। और कोनो चीज तभिए पा सकै छी जब अहाँ सोचबै, सपना देखबै। लाइफ में यदि कुछो चाहै छी हासिल करनाइ, यदि लाइफ में अहाँ कुछो हासिल करऽ चाहै छी तऽ पहिले सबसे पहिले सपना देखू। यदि लाइफ में अहाँ कुछो बनऽ चाहै छी तऽ ओहि चीज के पहिले सपना देखू। यदि अहाँ सपना देखऽ लगबै तब अहाँके ई दिमाग जे है ओहि पर काम करऽ लगतै। यदि अहाँ कंटिन्यू मेहनत करऽ लगबै, हार्ड वर्क करऽ लगबै, तऽ अवश्य एक दिन ओ चीज अहाँके मिलबे करतै। नहीं मिलऽ के सवाले नहीं। दुनिया में जते भी करोड़पति है, अरबपति है, ओकर शुरुआत नहीं बसे कलकै। लेकिन लॉन्ग टर्म में वो बहुत बड़ा बनि गेलै। तो दोस्त, हम ये कह चाहै छी कि सपना खोलि के देखू, सपना कोनो भी चीज के देखू। यदि अहाँ कोनो चीज के सपना नहि देखबै तऽ अहाँ कोनो चीज पा नहि सकै छी।